के ठंडाबै छी रे। अरे आराम आराम से नहाओ। आरामे से नहाबै छी, आरामे से, टेंशन नहीं ला हंसला। आ भोरे भोरे हम तऽ नहाबै छी रे, आ देह गरम छै, कनिया के ठंडाबै छी रे। देखी साबुन कतऽ ये, हम तऽ अहाँके गोर कऽ देब, बुझलियै? पूरा बदन चकचका देब, हाथ से लऽ के गोर तक, बुझलियै? बुझलियै, जब तक लिए। हाँ। जल्दी जल्दी करो। अरे करै छी, करै छी। शॉपिंग पे भी जाना बेटा। अरे जाएंगे जाएंगे, शॉपिंग कराएंगे, हर चीज करवाएंगे, टेंशन काहे लेती है? हैं भैया, हमरो एहन ककरो है से गाँव में हैं? एहन भेटबो करत, खोजलो से नहीं भेटत। आ देखियो, जखने हम अहाँके जे नहाबै छी तऽ लोक सब जे गाँव के है से देख देख के तऽ बुझियो जरत रहे, मरत रहे है। जलने वाला जलता रहे। बस, अरे जलने वाले को जलने दो। हाँ, अपना काम करेंगे। अरे काम देखियो, हम पूरा बदन के जे है हम कथी कहे ओकरा गोर कऽ देब, बुझलियै? जल्दी जल्दी करो। एगो अहाँ जे छलियै दिल्ली में तऽ पूरा गोर छलियै, आ पता नहि बिहार में लाबिते ककर नजर गुजर पड़ि गेलै। नजर गुजर कारी नहीं, भऽ पानी गेलै। ही खराब है यहाँ का। आब देखियौ, आब पानी तऽ हम नहि बदलि सकै छियै। आँय हँ, ई भऽ सकै स्नो पाउडर क्रीम सब आनि के बढ़िया बढ़िया देब, आब गोर कऽ देब, टेंशन नहि लैके। आब ओनाहितो तऽ तेहन जवानी अहाँके है जे हमरा तऽ मत पूछू, लोक के आश्चर्य लगे है कि करिकबा केना दिल्ली से लऽ एलै एहन कनिया। टेंशन नहीं लिया, टेंशन नहीं लिया। ये देखियो, अहाँ के नहेला के बाद हमरो नहा देब की? बिल्कुल। हाँ। मुझे नहला के पहले तब नहाना अपने। हाँ, ये की कहू, अते दिन अहाँ के भऽ गेल बिहार एला, लेकिन मैथिली अहाँ नहीं सिखलियै, मैथिली नहीं नहीं बोलना सिखलियै। आता है तो कहाँ से बोल रहे हैं? कोशिश करियो, कोशिश करियो। आ देखियो, अहाँ आर वाला हिंदी हम बोल लेलियै कि नहीं? हमरो आबै छलै। तऽ जब हम हमरो बच्चा नहि से जे आबै। छलियै बिहार में तऽ हमरो नहि आबै। दिल्ली में जे तऽ हमको ओहो नहीं काहे आबै। कोहे करैत रहै छलै। हम पढ़े लिखे हैं शहर में, हमको नहीं बोलने तऽ आया। अहाँके की लगे, हम मूर्ख छियै? हमहूँ नौमा फेल, मतलब नौमा पास छियै। नौमा फेल बोला, नौमा आ, फेल। बोला गेलै, बोला गेलै, बुझलियै? नौमा फेल। नहि ये, नौमा फेल किया रहबै? हम तऽ तेहन पढ़े में तेज छलियै कि मास्टर सबसे पहिले हमरे डेंगाबै, हमरे पूछे कि एकर आंसर बता। पट सिना बता दियै, पट सिना। ला लगा दै छी और हम साबुन लगेर लगेर के नहायब। ये मैल मैल के साबुन बदन के करब गोर। हाँ, मैल मैल के साबुन बदन के करब गोर, आ हमरा कनिया एहन नहीं छै जोर, आ हमर कनिया देखे में लागै छै बेजोर। देखियौ, देखियौ, कते देर अहाँ पैरे हाथ जतबे अथी करबेबै? आँय? आराम आराम से। मैं आराम। एहिमे अरे हाथ दर्द हो रहा है, ऐसे कौन नहलाता है जी? अरे जेना माल जाल के नहीं नहाबे लगड़ के रू अथी से रू। ऐसे ऐसे नहलाते हैं ना, आराम आराम से, ऐसे, ऐसे। अरे एना तऽ जाते है, जाते है ना। आ ई जे हमरा आदत पड़ल है, हमरा भैंस छलै पहिले, तऽ भैंस के जे हम पोखरी में धऽ दिए आ एके नूरा लगड़ लगड़ दिए, नुरिया दिए एके बेर, बुझलियै? अच्छा, नरिया दिए मतलब? नरिया मतलब लगड़ दिए, जेना एना बदन है एके लगरे लगे, कस कस के लगड़ दिए, बुझलियै? तो हम भैंस नहीं ना, हम लड़की है, तुम्हारी बीवी है ना। ठीक तो। हाँ, जहर उगलेत रहे, लेकिन टेंशन नहीं लिया। आ कोई पूछत ना, बुझलियै? गौआ भरुआ तऽ कभी हम अपने नहेलिया, ओहि दुआरे तऽ अहाँके हम छत पर आनि के नहा रहल तो छी। का हो गया? हैं? अब हम, अब हम दोनों प्यार करते हैं तो हम नहलाए तो कौन सी बड़ी बात हो गई? अरे तऽ हम अहाँ ने प्यार करै छियै, हम ही अहाँ ने बुझै छियै, लेकिन अहाँके गौआ नहि ने बुझै है। आ देखियौ, हम शादियो शुदा छियै, आ अहाँके गाँव के रूल कहाँ दुनू है कि जे शादी के नहि अपना कनिए के साथ रहि सके है। कोन विचार है वएह कऽ दै छी। देखियौ, शैम्पूल भूलि गेलियै, शैम्पू रहितै तऽ बढ़िया से लगड़ दिती। शैम्पू तो बालो लगा धो लेता। देती, आँय? ना ना, बाल नहीं, बाल में धो रखी हूँ। हाँ, तें ने हम शैम्पू नहि अनलियै। शैम्पू लगेती, कंडीशनर ओहि पर से लगा दितियै, बाप रे, चक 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 करतियै, चक चक। और कहू, ककरो कहबै ने कि हमर घर वाला, हमर भतार हमरा नहाबै, बुझलियै? एक तऽ देख देख कह देंगे तो का हो जाएगा? वएह में कनि कहे लगतै कि मग मेहरा है, मौगी हाँ, के तो का? गोर हाथ अथी जात उत तुम करे हमसे है। काम नहीं करते हो का? प्यार करे छी तखने न ते लगरम लगरा हाँ, करे तो छी। फिर हम कहेंगे, आँय? हम तुमको कहेंगे। हमरा ककरो से डर होया कोनो सार गांव वाला से? डर आँय? नहीं तो हमरे पति जैसा कोई पति थोड़ी ना है। बस डर नहीं बस तो। यह बात जे है अहाँ के हमरा दिल के खहरा खहरा के काटि दे, मतलब जेना बुझाइत रहे है कि एहन कनिया हमरा भेटत जीवन में कि नहीं भेटत रहे। लेकिन देखियो, अहाँ तो हुस्न के परी छी। कोई टेंशन नहीं है। ला हाथ ला, देखिए मैलो सब है नहीं, नहा नहीं चलिए के फिर नहाती रोज को नहला तुम्हारे से मिला तब तो। ओहो बताओ बताओ। अच्छा कोई बात नहीं है, बुझलिए? आ एतबा रहे दियो, ठीक बुझलिए? आ चलू आ तकर बाद कार्यक्रम होते की का कार्यक्रम? मतलब घर में चलू, तैयार भऽ जाओ, श्रृंगार पेटार कऽ लिअ, एकदम स्मार्ट भऽ के रहबै ने। देखियौ हम कहीं से आबी तऽ तैयार भऽ के रहू कि देखते मात्र हमर दिल गदगद भऽ जाए, बुझलिए? ठीक। वएह दुआरे तऽ खुद हम अपने सेवा पानी अहाँके करै छी। आँय ठीक है चल चलू उठू, एतबा रहै दियौ, एतबा श्रृंगार पेटार करो, चलू उठू उठू। हाँ।